धिया पुता सब उठै जाइ जो कखनी जेबही सामा चकेबा खेलै लए। ए उठै जाइ जो। तऽ अपना सबके गाँव घर में उठा देलक धिया पुता सबके, चलि गेल सामा चकेबा खेलै लए। तऽ ओहि टाइम में मुर्गा बाजै छै। जब मुर्गा बाजै छै तऽ भैंसो बाजऽ लागै छै। अपना सबके गाँव घर में होइ छै तऽ भैंस बाजल। जब भैंस बाजल तऽ फेर बुढ़वा कहलक, अरे रे भाई भैंस कैसे बाजै छै, एकरा कुट्टी सानी खियाबऽ पड़तै। जब वो भैंस के बाहर ले जाइ छै तऽ साँझ में अपना सबके घूर करै छियै आ भिनसर में मुझा जाइ छै। तऽ ओहि घूर पर बैसल रहै छै कुत्ता। भैंस के आलन चौकी में लात दए देलक, नहीं देखलक तऽ कुत्ता के क्या जब ई कुत्ता तऽ दौड़ले आयल। चारि पांच किस्म के कुत्ता आयल तऽ देखै छै कतौ कुछो नहि। आब ओहि सबके झगड़ा बदलि जाइ छै। जेतना 5टा कुत्ता जर होइ छै तऽ झगड़ा निश्चित छै। तऽ झगड़ा के मूड बना लेलक। ओने सब बुढ़वा आयल धैले से काम मारि देलक। ताहिके बाद में भिनसर भए जाइ छै तऽ कौओ के पाली आबि जाइ छै तऽ कौआ बाजल। ताहिके बाद में बकरी के डर भए जाइ छै तऽ बकरियो भेमिया लागै छै। राज बिराज में गधा चौक छै एकटा। ओना चौक नहीं छै गधा, लेकिन ओटा हर्ष में दू चारिटा गधा रहबे करै छै। जत्ता सिलोट बनबै छै तऽ कतौ से गधा बुझि टहल के आयल तब गधा बाजल है ना। केना छै समय निर्मल सर? तऽ एक बेर की भेल रहै तऽ हमसब कतौ प्रोग्राम करै लए जाइत रहियै। तकर बाद में फेर टमटम वाला दौड़ऽ लगलै। अगल बगल में मोटरसाइकिल, अगल बगल में एम्बुलेंस, रंग बिरंग के। एक बेर जोरदार ताली हो जाए। एकटा दूटा और सुनाब, समय नहीं है। अपने सब सांस्कृतिक कार्यक्रम के आनंद उठायब। एक दूटा तहिना झिल्ला। अंत में समय तो बहुत 1 घंटा लग जात जतेक छै। अंत में एकटा शुभकामना दै छी। बोकरा बोकरा। अरे भाई, ये जो सामा चकेवा का जो महोत्सव है ये अपने आप में बहुत बड़ा महान है। ये अलग किस्म का पर्व है जो भाई और बहन के बीच सुमधुर संबंध था, है और रहेगा। इसलिए हम कहते हैं कि आप लोग इस सामा चकेवा पर्व को हमेशा बरकरार रखें, यही मेरी शुभकामना है। ताहिके बाद में